गे दाइ, एक रत्ती बड़की काकीके फोन लगा कऽ दे ने, कनि बतिया लै छियै जे कनि अपना बड़की, हमरा बड़की पुतोहुके एक रत्ती देखा देतै लबान पाबनिमे सब चीज। हँ हँ, कनि फोन लगा कऽ देखियौ। आब तू नहि जाय देला हमरा पाबनिमे। देखलियै, बेटी हमरा नहि जाय देलकै लबान पाबनिमे। आ की कहै छै, पुतोहु हमर ओतऽ टेंशनमे छै जे आब एतेक पाबनि तिहार केना असगर करब, आ ताहिमे चूड़ा कुटल तऽ असगरके काज नहि ने छियै। कनि बड़की काकीके फोन लगा कऽ लबही, कहि दै छियै जे कनि मदति कऽ देतै। ओना तऽ सभटा विध व्यवहार सिखा देलियै हन जे पाबनिमे केना की करब से। तहन काकीके फोन लगा कऽ ला। हँ हँ, अहूँ गोर लागि लियौ, काकी छी। अच्छा, गोर लगलियै, ठीक छै, ला। हँ हेलो बहिन दाइ। हँ, कहलियनि कि जे आब हमरा तऽ नहि जाय देलकै हन हमर बेटी, आ कहै छै एखन आब भरि जाड़ रह। बिहारमे कनि ठण्डी बेसी छनि ने, तऽ अभी गुजरातमे कम पड़ै छै ठण्डी, तऽ कहै छै जे आब तू रह एखन। तऽ लवन पाबनिमे हम नहि आबि पेलियनि। कहलियनि कनि हमरा पुतोहुके मदति कऽ दिहथिन। अच्छा अच्छा, कहैके काज नहि छै। ओ ओ नहि नहि, से तऽ बुझै छियै। आ हे, इहो गेल छलखिन बेटा लग, मोन छनि ने? सभटा हम हिनका पुतोहुके सरिया देने रहियनि। हँ हँ, तऽ एहि कनिआँ सङ्गे हम सभ मिलि कऽ काज कयने रहियनि। पातरि आतरि, चूड़ा कुटनाइ, जतेक छलै हन सभ विध व्यवहारमे हेल्प कऽ देने रहियनि। अच्छा, इहो कऽ देथिन तहन तऽ बढ़िआँ बात छै। हँ हँ, हमरा कनिआँके बड़ चिन्ता होइ छलै, माँ ई नहि एलखिन तऽ हम केना करियै। अच्छा, फोन कऽ कऽ कहि दियै नहि चिन्ता करै लए। हँ हँ हँ, कनि चूड़ा तूड़ा कुटैमे मदति कऽ दिहथिन, कनि विधो व्यवहार सब देखा दिहथिन। तऽ हर बेर हम अपने करै छलियै, तऽ आब एबरी तऽ आब ओकरे करऽ पड़तै ने। हँ हँ हँ, ताहि दुआरे कहलियनि। हँ हँ, बूढ़ाके कहिहथिन कनि अपन धान काटि कऽ जे लऽ आनथिन, आ अपन शीश जे धान शीशमे सँ निकालि कऽ अपन देथिन, तऽ अपन कनिआँ जे छै से कनि उसैनो लेतै नव चूल्हापरमे। अच्छा, से तऽ सभटा हिनका बुझले छनि। हँ, तहन तऽ इएह सभटा अपन कहथिन, अपन कऽ लेतै पुतहु हमर। आ तहन तऽ आब हमरा नहि चिन्ता करियै। अच्छा, आब नहि करै छियनि। आब हिनकासँ एक बेर बतियेनाइ जरूरी छलए। हँ हँ हँ, ठीक छै, ठीक छै। तऽ सरिया कऽ अपन हमरा पुतोहुके कनि सभचीज देखा दिहथिन। आ नहि जाय देलकै बेटी हमर। अच्छा, हम रहि जइयनि भरि जाड़। अच्छा, ठीक छै, ठीक छै। तऽ बहिन दाइ, तऽ राखै छियनि तहन। तऽ हमरा निश्चिन्त कऽ देलनि। हमरा चिन्ता लागल छलए जे केना पुतोहु पाबनि करतै। अच्छा अच्छा, ठीक छै। हँ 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 हँ, ठीक छै बहिन दाइ, तऽ राखै छियनि। हँ हँ हँ, गोर लागै छियनि। ठीक छै, ठीक छै, चलू।